हाय, नीनो पूरा नहि भेलै। देखी तऽ अङ्गना घर कते गन्दा भऽ गेल छै। काज करैत करैत, काज करैत करैत, घर साफ करैत करैत हमर डाँड़ दुखा गेलै। हे भगवान, बुढ़ियो कतऽ गेलै, नहि गेलै? एते देर भऽ गेलै, नहि आबै छै। खाना के पकेतै? घरके आओर काज सब के करतै? हे भगवान। ए अखनी बाहरै छ अंगना, अखनी बाहरै छ। तब हम घास दू छीटा आनि कऽ बरद के देलियै आ तब एते पठरू हम पछाड़ी से गेलियै तऽ इएह छी एते बेर का अंगना बाहर गै बुढ़िया, बेसी बजै छियै। कखनी से नहि इएह काम करै छ। अखनी उठते एते बेर देख तऽ कते रौदा अहाँके उगलै। भूख लागल छै तऽ अहाँ बनेबू खाना? हम ही बना देबै। हम तीन छीटा घास तब लौलियै। हाँ, अहाँके दू भूख छीटा। लागल छै ने, अहिए बनाबू। हम हम केना कथी लए बनेबै? बनेबै? तोरा बनबऽ पड़तौ। अंगना में रहै छ कथी लए एते एते रौदा उगा के उठतै? हमरा नींद पूरा नहीं ये भेल तऽ छै। हमरा हम भूख जाइ से छियै पेट सुतै ला। दुखाय है। हम जाइ छियै सुतै ला। सुतै ला तोरा के बेसी बाप के बजै छी जान से बुढ़िया। देतौ कऽ कऽ? हाँ? के है बाप के जान से देतौ? बाप के जान से देतौ? हाँ। बियाह कए के लाभ नहि छियै। बियाह कऽ के लाभ नहि छौ तऽ बैठ कऽ खाय लगी खा करबऽ गा। बुढ़िया तो बेसी बजै छी। बेसी देखियौ, बजै छी, हमर बेसी घर वाला के बजै छी। बोला लेबै जा, ने, घर हाथ से हाथ खराब। लगेबै हमरा, हमरा हाथ लगेबै के बुढ़िया? तोरा के मुँह के मुँह झोंसी। एकरा एकरा हम बाप के हुरिया देबै। बुढ़िया के बुढ़िया के बुढ़िया के भूख लागि गेलै, खाना के पकेतै? के हमरे बनेतै? ने हाँ, पकेतै। हाँ, हम तऽ के के, के के? हम के छियै? हम नौकरानी छियै। नौकरानी नहि छी, मलिकाइन गै, छी, हम मलिकाइन। मलिकाइन नहि मलिकाइन छियै, के छियै। छियै? मलिकाइन मलिकाइन नहि छियै तऽ के छियै? के देख देख लाते मारि ये नहि अरे तोरा छोड़ के बुढ़िया, तू हमरे से भिड़बी? तू हाँ, हमरे से हाँ, भिड़बी? हाँ, हाँ? तोरा खेप पर देह में नहीं एकोटा के जान खेप नहीं पर आ, नहीं हमरे से भिड़बी? हाँ, हाँ, तऽ तोरा से घर के भिड़बौ। कनिए के काज भरि दिना हम काम एकरा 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 छोड़, मारिए देबै एकरा। ई बुढ़िया के छोड़बो नहीं एकरा के। भेला भेला भेली हेडी लो। हाँ, एना के मार, एना के, हाँ, हाँ। तोरा अरे, देह तोरा अरे वाह, वाह, अरे लगा, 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 लगा। हाँ, बढ़िया रहा, हाँ, हाँ, हाँ। रसे रस, रसे रस, रसे रस, बेसी घर में भेलै, कनिए रसे के रस, काज केली रसे तऽ रस, बेसी बजै रसे छियै। रस। हाँ, घर में रसे कनिए के रस। काज केली तऽ बेसी हाँ, बजै छियै। हाँ, ऐ। रा, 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 रा। हाँ, मैगे कनी बढ़िया से दे दीजिए। हाँ, हाँ, हाँ। बुढ़िया बोले। में एते चर्बी चढ़ि गेलै। अरे, अब हॉस्पिटल जा पर तो छोड़ दे। तोरा नहि छोड़बो हमरो। अब दवा खर्चा तो ये आ चल जाओ, छोड़ू, भागो। भागो, ई बुढ़िया के आइ आइ हम रह छोड़बै ना नहि। रह बोल। बुढ़िया बुढ़िया कतऽ रह। गेलै बुढ़िया? बुढ़िया कतऽ गेलै? अरे ना। तोरा छोड़ देबा। आगे हॉस्पिटल ले जा पड़तो तो पैसा अपने आर के खर्चा है तो। हम किछो नहि जानै छी। आइ बुढ़िया के एते। आइ बुढ़िया के छोड़बै। अरे रह गए। बोरे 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 कनिए टा रह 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 रह, रुक जो। आब जे झगड़ा करबी हॉस्पिटल ले जा पड़तो, दोनों प्राणी के टका पैसा खर्चा है। है बुढ़िया बुढ़िया के तऽ बड़ चर्बी। छोड़े छोड़ दे। मारबै नहि। अरे रह गए, अब जान मारी गए। तोरा से झगड़ा कर ले, हमरा भनसा नहि करतौ, भनसा नहि करतौ। ई दुई ई दुई चुटली एकरो दऽ देबै बुढ़िया। अरे रह मैं के रह रह बुन छे रह बुन छे। हाँ, तऽ बुढ़िया के देह में बड़ चर्बी चढ़ि गेलै। तोरा छोड़ दे। छोड़ तोरा तोरा रह घर में रहतौ अच्छा, भनसा सुन। नहि करबै। आइ घर में बज्जर खसा देबो। एकटा बात छै, ओहि घर में यहाँ घर में बज्जर खसता है। तऽ ओहि बुढ़िया के घर। बेसी चर्बी चढ़ल छै, देखी भोरे से बजर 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 सुन बजर करै छै। अरे सुनू ना कनिया। आ एकरा भूख लागल छै, अपने बना के अरे खेतै की? कनिया बहादुर मेरी डार्लिंग, सुनिए न यार। भूख नहि लगतै? दू छीटा घास मागे। लऽ कऽ एलियै तऽ तू सुतले अंगना बाहरे दुपहर एते बेर। डन ए डन। बुढ़िया बेसी बजै छै। अरे धैर्य ना। धैर्य देबो। मारा आ तोरी। एकरा एकरा धैर्य बेसी बजै छै। झाड़ू कतऽ गेलै? झाड़ू झाड़ू ए। कतऽ गेलै? हमरा झाड़ू झाड़ू लगतै की? के बुढ़िया बुढ़िया के अरे ना। अखन के हम चर्बी तोरे हमरा विचार से बेसी बढ़ि गेल छौ, ब्लड प्रेशर तोरा कनी हाई गै बुढ़िया। हाई। हम सुनबो ने। आइ नहि आइ बुढ़िया के सुनबही। धैर्य धैर्य देबो, धैर्य देबो, लाते लाते। ल र र र मैं गे र। मन सन की चढ़ल छोकरा तू हटे अरे नहि बूढ़ छी। भेली तब तऽ तोरा एते सन की छौ? एकरा आ, जोका अभी तऽ कते उ रौदा उगा कऽ उठे वाली हमरा भूख नहि लगल छै? सुन। अहाँ खाना नहि पंचायती बनेतै? करे लए आयल छियै? पंचायती ने, सुनू ने, ओहि अंगनामे जे बजर खसि पड़तै, बजर खसतै तऽ बजरमे के पड़तै तकर ठेकान नहि छै। आ जब अहाँ पड़ि गेलियै तब हमरा अंगना हमरा सामनेमे झरकि कऽ मरि जेबै। हम आइ मरबे तऽ मरबे, हम किछो नहि जानै छी। नहि, लगे यहाँ है। घर में बजर खसतो, आइए खसतो। ई बुढ़िया के केहन लगे है चंडाल? ओइ, बुढ़िया के छोड़बो नहि। चंडाल ने अहियो के धैये देबो दुई चार लात। अहियो अहाँ बेसी पंचायत करे लाल छी। अहाँ के बोले नहि छलियो हम। हम तोर अहियो के धैये देबो। आ तोरा अहियो के धैये देबो। बेसी करै छी। अहियो के धैये देबो। अगे ए बुढ़िया, मोर जो तोरा पर तऽ खिसा देबो। ए मुँह झोंसी मुँहे झरका देबो गे बुढ़िया। अरे रह रह रह, अरे रह। छोड़ देबो तोरा। सन ई की घर चढ़ि में गेल? हम मुँह के लगे चैन से पैसा चंडाल ला नहि दै छै। मुँह के लगे चैन से पैसा ला नहि दै छै। देखी तऽ मारली, देखी तऽ एना फूलि गेलै या। भल्ले भेलो। जे मुंह केहन लगे है नटिनिया कनिया के। छी कि जी धनिया छी हम जे छियै कोन बियाह बढ़िया के जलम। लाभ नहि छियै के छियै तऽ बियाह के कान न छु तऽ बियाह जोका करै छी कहाँ ने तऽ ई तऽ नौड़ी जोका करै छी एनिया एते साउस जे चंडाल जकाँ करै छी तऽ हम ना एते एते ए गाय बुढ़िया अरे बैठ बैठ चल बैठ बैठ ए बैठ बजो अरे सरवन माछ अरे अरे याद रे हाँ हो दाजु कथी भेल बैठ कथी भेल हम पूछे छियो माय गेल रहे हमर घास छिलै लए हाँ कनिया मान ले एक रति लेटे के उठलक जवान जवान छै हाँ उ तऽ कनिया कनि मरिया नींद, हाँ, लेटे कनि से नींद। उठे कनि नींद बहक गेल हेतै हाँ कनि पूर्वा हवा लागि गेल हेतै हाँ कनि पछिया पूर्वा में टकरा गेल हेतै हाँ तोरा बिहान के कनि रसगर नींद आबैत हेतै हाँ सुतिए रहलै तऽ कोन जुलुम केलकै हमर कनिया कोनो जुलुम कथी भेल हो देखिए हम दू छिटा घास आनि कऽ बोलि के दऽ देलियै ई पठरू सब दै छियै एतबे मगर ई सब कथी होइ छै ई सब रह ना। पठरू जे अखनी छै रह ना, तऽ ओकरा ओ गप। घास आनि कऽ कहले धऽ दै छियै रुबा अखनी एलियै फेर घास लऽ कऽ तऽ ओकरा औंठी मामोर करे अङ्गना ओहने बसिया है तऽ भरखर उठि कऽ बाहरे आ तऽ हमरा तीन छिटा घास भेलै पेटमे एकदम भूखेसँ एकदम ए खाना नहि बनने छलियै अहाँ कुछो नहि भरखर अङ्गना बाहरे छलै उठि कऽ बेटी पुतोह इएह लक्षण लक्षण छै, हँ? इएह लक्षण छै खाना लक्षण तऽ नहि छी लेकिन मानि ले खाना नहि बनेलकै तऽ एलै तऽ कनि पीत पानि शान्त कए कऽ रहितियै माय बुढ़िया एक गो काज कए के एलै तऽ कते बजै छै कते ई काज के लिए ओ काज के लिए सएह तऽ तू कथी पहाड़ ढाइ कऽ रहै छह चुप हमहूँ न तऽ घर सफा केने छलियै तऽ मानि ले एते जे केलकै रे संजीव हाँ आ शान्ते प्यारेसँ लरमे सँ कहितियै तऽ एते एकरो एलर्जी नष्ट भेलै एकरो एलर्जी नष्ट भेलै दुइ बड़हन तोरा हमरो लगलै मांस देखै छी सब टाइट ना फुलि गेल छ फूलि नहि गेलै यऽ घोदा माली भए गेलै मांस बड़हन लगलो से हमरा घिसिया घिसिया मारल माइयो के लगल एकरो लगल छै अहाँके लगल ने कनि दैये देबो एकरो लगल छै ई नीक काम छै नहि ई सब संस्कार भेलै ई तऽ अहाँ सब गाम घर के आदमी के बोला के बड़ नीक काज करै छियै गाम घर के छियै भतीजा छी भतीजा ना के छियै तऽ समझा कथी दे भेलै? एहि दुनू टा के समझा दे नहि सुपत हाँ, ना, आब आदमी से से नहीं करना चाहिए। आब से झगड़ा से नहीं करना चाहिए प्यार से करना चाहिए मैं बुझलियै तऽ सुन ना दुनू गोरा बुझी मिल के रहबी बूढ़। तब ने हाँ। सुन ना रे संजीव हाँ बूढ़ मात्रा माय बाप बेटा पुतोह के प्रशंसा जते करतो हाँ। तते नीक नीक चीज भेटे जे खाय ला। हाँ। बुझली में आ गया हाँ बौआ रे बुझलकै जे साउस एलै या घास लऽ कऽ तऽ हँ एक लोटा पानि नहि दै छै नहि खाना बनल छै पानि एक लोटा पियै लए दै छै उनटे लड़ाइ करै छै उनटे पुतोह भऽ कऽ एना करतै तऽ साउस केना करतै आब दिन से आए दिन से नहीं न करबे लड़ाई नहि करबै संजीव हाँ, नहीं, ना, नहीं। नहीं न करबे दिन से नहीं लड़ाई नहि उठा उठा ए आब जे छै से कनिया प्रसाद खाना बना कऽ माय के खुआओ एक आपस में मिल कर रहो कि नहीं संजीव हाँ जा चलो हेतै दर्द पीड़ा हटा दियो माय के कथी घास का हमरा विचार से तू ही बढ़ ले तो किया तू छील न रही तोरा बेसी माया ममता है एक एक टाका चौरी में घास नहीं भेटै छै पानि नहीं पड़ै छै घास एक एक टाका लोटतै घास के केम हाँ, वएह तऽ। देखी तऽ ई समझ हम जाइ छियै। माय के समेट ले अच्छा लिए जाओ खाना बनाओ समेट ले माय के चल रे संजीव कनिया के मन बढ़ा दै छै एना कर ना बोलू एना कर ना बुढ़िया हेबे है बलगर के नहार आ घरवाली के जोगौ तऽ माय के कहतै गई घास ला आ ओकर घरवाली छीड़ देलकै तऽ बोलू उठा ओ छौरे छै हरामी ओहो छै ओकरो तब ओकरा भनसिया एना करै छै जब हमरा एना करतै ओकरा छोड़ि देतै बहसा कऽ बिगाड़ि कऽ राखि देने है बिगाड़ि कऽ बहसा कऽ राखि देने है ले खो पटरू एतबे एतबे बच्चा सब है ले खा आउ नटिनिया छील कऽ लौलियै आ छीट कऽ राखि देलकै नटिनिया